जे बेनीपुर उप कारावास जे छै एकटा कैदी ओहिठमासँ फरार भऽ गेलैए। जी अहाँ सब सही सुनि रहल छियै, बेनीपुर उप कारावाससँ एकटा कैदी फरार भऽ गेलैए। जखन कोर्टमे पेशी होइके समय होइ छै, जखन कोर्टमे तारीखके लेल ओहि कैदीके बजायल जाइ छै तऽ कैदी लापता रहै छै। सवाल इहो उठै छै जे भऽ सकैए प्रशासन जे छै से कैदीके जानसँ मारि देने होइ जेलके अन्दर। भऽ सकै छै जे कैदी जे फरार भेलैए से जेलके अन्दरसँ कोनो सूत्र लगा कऽ पूरा बाहरके तैयारी केने हेतै। चूँकि 9 बजे जे कैदी फरार भेलै आओर ओकरा स्थानीय पुलिस पूरा जे छै से चौहद्दीमे जाँच कऽ रहल छथि आओर ओ कैदी एखन धरि नहि पकड़ेलैए। अथवा हमसब इहो मानि सकै छियै, चूँकि बिहार छियै आओर बिहारमे आइ दिन हमरा सबके देखैके लेल भेटैए जे प्रशासन कर्मी कैदीके भगा दै छै। हम कोनो भी सरकार अथवा सिस्टमके खिलाफ नहि छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्तिके खिलाफ छी जे झूठके अफवाह फैला कऽ सच्चाइके दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाइके दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। जय मिथिला, स्वागत है यहाँ सब गोटा के जागू मैथिल में। आइ एकटा अहाँ सबके संग टटका खबर साझा करऽ जा रहल छी, ब्रेकिंग न्यूज अहाँ सबके देबऽ चाहि रहल छी जे बेनीपुर उप कारावास जे छै एकटा कैदी ओहिठमासँ फरार भऽ गेलैए। जी अहाँ सब सही सुनि रहल छियै, बेनीपुर उप कारावाससँ एकटा कैदी फरार भऽ गेलैए। ओकर विस्तृत जानकारी देबऽसँ पहिने अहाँ सब गोटासँ निवेदन करब जे जे गोटा चैनल पर में नव छी ओ चैनलके सब्सक्राइब कऽ ली और जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ पेजके फॉलो कऽ ली और वीडियोके शेयर कऽ ली। पूरा घटना विस्तारसँ बता दी। दरअसल ई थाना Ashok paper mill Darbhanga, Ashok paper mill जे दरभंगा छै ओहि थानाके अंतर्गत ई कांड भेल छलै, जाहिमे जे आरोपी छलथि यऽ हुनका 4/6/2023 के बेनीपुर जेलमे शिफ्ट कयल गेल छलनि यऽ, भेजल गेल छलनि यऽ। आइ कैदीके तारीख छलैए कोर्टमे, न्यायालयमे पेश हेबाक छलैए, लेकिन जखन ओहि समयमे खोजल गेलै, कैदीके ताकल गेलै, तखन याद पड़लै जेलर साहबके जे जा ई कैदी तऽ फरार भऽ चुकल छै। सोचि सकै छियै जे ई बिहार छी आओर बिहारमे एहि प्रकारक लापरवाही आइ दिन हमरा सबके देखऽके लेल भेटैए। घटनाके आओर कैदीके पूरा जानकारी देबऽसँ पहिने अपने सबके ई बता दी जे दरभंगा जिलाक बेनीपुर प्रखंड अन्तर्गत जे उपकारावास छै ताहिमे सँ एकटा कैदी फरार भऽ चुकल छै। ओ कैदीके पूरा जानकारी एहि प्रकारसँ अछि। नाम सोनू कुमार दास, नाम सोनू कुमार दास, पिता स्वर्गीय लालू दास, ग्राम पंचायत पतोर टोल, नवकी पोखरि, थाना अशोक पेपर मिल, कांड संख्या 139/22। जे कांड भेल छलै, जे एफ I R भेल छलै 2022 ईस्वीमे भेल रहै और ओ कांड संख्या 139 छलैया। उम्र मात्र 19 साल के छलैया। बता दी जे कैदी 4/6/2023 के एहि जेलमे आयले छलथि यऽ। जे जेलमे आदमी अगर जेलोमे सुरक्षित नहि छै तऽ सोचि सकै छियै कई प्रकारके बिहारमे कानून स्थिति एखन चलि रहल छै। चूँकि ई शब्द एहि दुआरे कहि रहल छी और पूरा बिहारके चर्चा हमसब कऽ रहल छी जे बिहारमे किछुए दिन भेलैए एकटा कैदीके निकालैके लेल संविधानमे संशोधन तक कऽ देल जाइ छै। ओहि बिहारके हमसब बात कऽ रहल छी जे बिहारमे इलाजके दौरान कैदी मरि जाइ छै, केओ देखनिहार नहि रहै छथि। ताहि बिहारसँ एकटा घटना पुनः सामने एलैए जे जेलसँ कैदी फरार भऽ चुकलै। आओर हमरा सबके जे छै से कारावासके जे अधीक्षक छथि हुनका संग हमसब बातचीत करै छी, हुनकासँ एहि घटनाके पूरा विश्लेषण जानै छी। आज करीब 9 बजे बंदी का कोर्ट था सोनू कुमार का। जब उसको ढूंढा गया, ढूंढने के बाद जब वो नहीं मिला, नहीं मिलने के उपरांत तो हम लोग को सूचना मिला। हम यार पूरे जितने भी थे जितने भी सहकर्मी, काराकर्मी जितने भी थे, सभी जा कर के अंदर में वार्ड में बंदियों को बंद करके गिनती किया। गिनती करने के बाद भी यानी वो बंदी एक बंदी कम हुआ। कम होने के बाद हमने पूरे जितने भी था लेटरिन, लेटरिन का हौद, उधर क्या कहते हैं नाला का हौद, उधर पेड़ पौधा पूरे छान दिया। पूरे जितने भी सहकर्मी हमने जितने भी काराकर्मी थे पूरे छानने के बाद कहीं पर नहीं मिला। ढूंढते रहे कि किस होके यानी पलायन किया है, वो भी पता नहीं चला, जिनके वजह से अभी तक हम खोज ही रहे हैं। अभी तक पता नहीं चला कि बंदी कहाँ किस कितने जगह से- बजे आपको सर जानकारी मिला कि मतलब कैदी एक नहीं है? 9 बजे की बात कर रहे हैं, 9 अच्छा। बजे। 9 बजे। हाँ, 9 बजे की बात है। हाँ, तो फिर क्या हुआ सर? उसको खोजने के लिए कहाँ कहाँ सर प्रयास किया? हम यानी यहाँ पर भी खोजे, उसके बाद जाके उनके घर तक भी हम जाके छान मारे हैं, वहाँ पर भी, वहाँ पर बंदी नहीं मिला है। और यहाँ पर भी भागा है तो किस होके भागा वो भी पता नहीं चल रहा है कि कैसे भागा। लेकिन सर, ये जेल तो बहुत सुरक्षित है माना जाता है, तो फिर कैदी कैसे निकल सकता है इसमें? वही तो आश्चर्य लग रहा है ना, वही तो हमें आश्चर्य लगता है, कैसे वो यानी कैदी भागा। और सर, जब भागा है तो मान लीजिए सर, अभी यहाँ से अगर निकला है और अभी तक आप लोग इतना खोजे हैं फिर भी अगर नहीं मिला है, तो हो सकता है कि अंदर से वो प्लानिंग किया हो, ऐसा भी तो हो सकता है। कुछ भी कर सकता है ये। हम देखिए, बंदी है, ये कुछ भी कर सकता है। सर, जिस प्लानिंग समय करके। सर घटना घटी सर, उसमें किन किन लोग का ड्यूटी था सर, उनका नाम बताइएगा सर। उस समय हवलदार ये जमादार जो था ना पवन कुमार था और कक्षपाल जो था जितेंद्र कुमार था। अभी कुल कितना कैदी है सर इसमें? यहाँ 290 था, जिसमें अभी एक कम गया, 200, 289 हो गया। अच्छा। सर, नाम क्या हुआ सर आपका सर? मेरा नाम भजन दास हुआ। पद? सहायक अधीक्षक। सोचि सकै छियै जे बिहारमे कतेक जेल छै, ओहि कतेक जेलमे कतेक कैदी छै, ओहि कैदीके कतेक परिवार छै। आब सोचि सकै छियै अहाँ, कारावासमे गेलाके बाद एकटा कैदियो अपना आपके सुरक्षित महसूस करै छै जे हमर एतऽ जानके खतरा नहि अइ, आओर कैदीके परिवारो कमसँ कम ई बुझै छै जे कारावासमे हमर जे भी परिवारके सदस्य अइ ओ अपना आपके सुरक्षित तऽ अइ। लेकिन बिहारके एहन कानून व्यवस्था भऽ जाइ छै, एहन प्रशासनिक व्यवस्था भऽ जाइ छै, एहन लापरवाही भऽ जाइ छै जे जेलसँ कैदी फरार भऽ जाइ छै। बता दी जे वार्डके जे अधीक्षक छलथि यऽ, जे गिनती करै छलथि यऽ जे मानि लिअ कैदी कतेक जे छै से एहि वार्डमे छै, साँझके गिनती करै छलथि हँ जे कतेक कैदी एखन छै, भिनसरके गिनती करै छलथि यऽ जे एखन पुनः जतेक कैदी साँझमे छलैए ततेक कैदी पूरल छै कि नहि। काल्हि अर्थात 9 तारीखके साँझमे पवन कुमार जखन कैदीके गिनती करै छथि तऽ हुनका कैदी पूरल नजरि आबै छै। ई स्थानीय जे जेल कारावासके जे अधीक्षक महोदय छथि से बयानमे देलथि यऽ, जे अहाँ सब एखन सुनि लेने हेबै। साँझमे जखन जाँच होइ छै कैदीके तऽ कैदीके संख्या पूरल रहै छै। भिनसरमे जखन जाँच होइ छै तऽ पुनः कैदीके संख्या पूरल रहै छै। लेकिन जखन कोर्टमे पेशी होइके समय होइ छै, जखन कोर्टमे तारीखके लेल ओहि कैदीके बजायल जाइ छै, तऽ कैदी लापता रहै छै। सोचि सकै छियै जे सवाल एहिठमा कतेक रङ्गके उठै छै। सवाल इहो उठै छै जे भऽ सकैए प्रशासन जे छै से कैदीके जानसँ मारि देने होइ जेलके अन्दर। भऽ सकै छै जे कैदी जे फरार भेलैए से जेलके अन्दरसँ कोनो सूत्र लगा कऽ पूरा बाहरके तैयारी केने हेतै। चूँकि 9 बजे जे कैदी फरार भेलै आओर ओकरा स्थानीय पुलिस पूरा जे छै से चौहद्दीमे जाँच कऽ रहल छथि आओर ओ कैदी एखन धरि नहि पकड़ेलैए। अन्तमे दरभंगाके डॉग स्पॉटके टीम सेहो जगह परमे आयल छलथि यऽ। घटनाके पूरा ओहो जे छै से अपन ओ कुत्तासँ, जे हुनकर सबके ट्रेंड कुत्ता रहै छै, ओहि द्वारा जाँच करबेलथि यऽ। ओहोसँ जानकारी नहि एलैए। तऽ सोचि सकै छियै जे ई घटना कोनो छोट घटना नहि छै आओर कोनो आम घटनामे एकरा एकरा आम घटनाके दृष्टिकोणसँ एकरा नजरि नहि देबै, एहि दुआरे जे या तऽ जेलसँ जे फरार भेलै या तऽ जेलके अन्दरसँ पूरा सूत्र लगेने हेतै, अथवा हमसब इहो मानि सकै छियै, चूँकि बिहार छियै आओर बिहारमे आइ दिन हमरा सबके देखैके लेल भेटैए जे प्रशासन कर्मी कैदीके भगा दै छै। जी हाँ, या तऽ ओ अपने पूरा जेलके अन्दरसँ षड्यंत्र रचि कऽ प्लानिंग कऽ कऽ बाहर भागलथि या कैदी, या फेर पुलिसकर्मी जे छै के सहयोगसँ कैदी बाहर भगायल गेलैए। सवाल बहुत रङ्गके छै, भऽ सकैए जानसँ मारियो देल गेल होइ, भऽ सकैए, चूँकि झूठ तऽ नहि बाजि सकै छथि, चूँकि हुनकर सबके खुद अपन जे छै से नौकरी परमे सवाल उठि जाइ छै, तऽ झूठ तऽ बाजि नहि सकै छथि। बाँकी अहाँ सब सोचि सकै छियै जे जे बिहारके एहि प्रकारके कानून व्यवस्था रहतै, ओहि बिहारमे कतेक लोक सुरक्षित रहतै, कोना कऽ सुरक्षित रहतै। आब सोचि सकै छियै जे पुलिसकर्मी परमे, पुलिस प्रशासन परमे सवाल उठि रहल छै जे एकटा जेल जाहिमे कतेक बाउंड्री कयल रहै छै, ओहि बाउंड्रीके अन्दर कैदी रहै छै, जिनका बाहरके आवाज तक सुननाइ सपना रहै छै। अन्दर कतेक लेयरके दीवाल बनायल रहै छै, 4 लेयरके दीवाल रहै छै आओर 4 लेयरके अन्दर कैदी रहै छै। ने कोनो CCTV proof, ने किछु। जे कारावासके अधीक्षक छथि ओ मीडियाके कोनो प्रकारके छै से CCTV कैमराके रिकॉर्डिंग तिकॉर्डिंग किछु नहि देलथि यऽ। केना सम्भव छै एहि प्रकारके बिहारमे कानून व्यवस्था? बाँकी अहाँ सब सब गोटा नीक जकाँ आइ दिन अखबार आओर प्रिंट मीडिया होइ चाहे डिजिटल मीडिया होइ, सब मीडियासँ अहाँ सब न्यूज देखैत रहै छी, सब मीडियासँ वाकिफ रहै छी। लेकिन बिहारके जे कानून व्यवस्था छै एहिपर कतेक सवाल उठै छै आइ दिन, आओर किएक नहि उठतै? एहि प्रकारके अगर लापरवाही रहतै तऽ किएक नहि सवाल उठतै? बाँकी अहाँ सब गोटासँ पुनः एकटा छोट छिन निवेदन करब जे जे गोटा चैनल पर मे नव छी ओ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, आओर जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ ली, आओर सङ्ग सङ्ग वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी, जाहिसँ जानकारी सब गोटे तक जल्दी पहुँचत, तुरन्त पहुँचत। आओर आगामी सब खबरिके चूँकि सब्सक्राइब जे कऽ लेने रहब तऽ सब खबरिके अहाँके नोटिफिकेशन सबसँ पहिने पहुँचत। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।